केलखिन भगवान जखन एहि धरती पर अवतार लेने रहथिन तऽ भगवान कहने रहथिन, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। धर्म के स्थापना के लिए हम युग युग में अवतार ले। तऽ द्वापर में युग में अवतार तऽ लेलखिन कृष्ण, लेकिन अवतार लोग के भगवान चलि गेलखिन। तऽ कलयुग में धर्म कथी पर टिकल छै? कलयुग में ई जे धर्म छै ओ कथी पर बचल छै? से ई छौ प्रश्न के जवाब दिया। किंग श्रेय शास्त्र, किंग श्रेय शास्त्र सार को सोबतार प्रयोजनम, किम कर्म के बदारश धर्म कम शरणम गता। ई छौ प्रश्न सुन के सूत जी प्रसन्न भऽ गेलखिन। कहलखिन, सुनू, जाबे तक हम अपन गुरु के ध्यान नहीं करब ताबे तक अहाँ के प्रश्न के उत्तर नहीं दऽ सकै छी। तऽ अहाँ के गुरु के छी? कहलखिन, हमर गुरु जी श्री सुखदेव जी छी। ई सुखदेव के कोना जन्म भेल छै, तऽ से पहिने बताउ। कही जदिन राधा रानी के गोदी में एकटा सुगा खेल रहल छलखिन गोलोक में। ओ सुगा बहुत दिन से राधा रानी के गोदी में रहथिन। एक दिन राधा रानी ओहि सुगा से कहै छथिन, हे सुखदेव जी, कतेक दिन एहिठाम रहब? अहाँ एक बेर हरिपुर जाउ, अहाँ मृत लोक में जाउ, जन जन में अहाँ धर्म के प्रचार करू। मृत लोक में जाके धर्म के प्रचार करू, धर्म के चर्चा करू। सुखदेव जी ओ तोता के रहल छै राधा रानी से, माता, हम मृत लोक में नहीं जा। मृत लोक में सब प्राणी झूठ बजैया, लड़ाई करैया, एक दूसरा के निंदा करैया, एक दूसरा से गिंदा घृणा करैया। हम नहीं मृत लोक में जा। जे तो अहाँ के नाम लै छी, अहाँ के देखै छी, मृत लोक में गेला के बाद अहाँ के नामो के लै के फुर्सत नहीं। राधा रानी कहलखिन, हम वचन दै छी, अहाँ मृत लोक में जाओ, हमर माया कोनो असर नहीं करत, हमर माया कोनो अहाँ के असर नहीं करत। ओतऽ से ओ सुगा उड़ित उड़ित एलखिन कतऽ? कैलाश पर्वत पर। कैलाश पर्वत पे के रहै छथिन? महादेव। ओतऽ कैलाश पर्वत पर एकटा पक्षिणी के गर्भ से ओ सुखदेव अंडा के रूप में जन्म लेलखिन। आप ओहि अंडा रूप सुख के माय बाप छोड़ के चले गेले। इमर नारद जी सोचे छथि, सब देवता में लड़ाई लगा देना चाहिए, लेकिन माता पार्वती और महादेव में कहियो लड़ाई नहीं करे। आइ जाइ छियै, महादेव में और माता पार्वती में लड़ाई लगे। नारद जी सोचे छथि। नारद जी ओतऽ से जाइ छथिन, महादेव तपस्या करै लए बैसल छै। माता पार्वती नारद जी के बड़ा स्वागत केलखिन। कहलखिन, और नारद जी, किया नहीं अबै छलहुँ? नारद जी कहलखिन, किया माता, सामने में लोग बड़ा मिठगर बोली बजैया, बड़ा प्रेम करै छै, लेकिन कनिए ओकरा से नजर से दूर भ जाओ तो वह आदमी गैर पढ़ै छै, वह आदमी बुराई करै छै। सच्चा प्रेम एहि दुनिया में केओ ककरो नहीं करै छै। पति पत्नियों में प्रेम जे छै ओ स्वार्थ के छै। माय बेटा में प्रेम छै स्वार्थ। केओ एहन आदमी नहीं छै जकरा स्वार्थ नहीं छै। हमहूँ अहाँ गाम में आयल छी, हमरो किछु स्वार्थ, अहूँ के किछु स्वार्थ। सुर नर मुनि और तो और साधु संतों के स्वार्थ छै, कतऽ से दौल अबै, के नीक वस्त्र दिया, के बेसी दक्षिणा। सुर नर मुनि सब ही अहरीति स्वार्थ लागी करई सब प्रीति। नारद जी के जदिन माता पार्वती से, माँ, सब स्वार्थ के प्रेम करैया, कियो ककरो सच्चा प्रेम नहीं। नारद जी के माता पार्वती कहै छथिन, हे नारद, महादेव हमरा से बड़ प्रेम करै छै, हुनका कोनो स्वार्थ एते प्रेम करै छै जे गुरु मंत्रो हमरा कहि देने यऽ जे गुप्त रखे वाला चीज छियै। नारद जी कहलखिन एते प्रेम करै छै ते एकटा बात कहने हेता, महादेव के जे गर्दन में मुंड के माला छै, ओहि मुंड माला में मुंड ककर लागल छै? पार्वती मैया कही छथिन ई बात तऽ कहियो नहि कहला। कहलखिन कहियो नहि कहला तऽ कोन प्रेम छी? 24 घंटा महादेव गर्दन में मुंड के माला लगेने छै और कहियो नहि कहला मुंड के माला मुंड ककर छी? की प्रेम छी अहाँ दुनू आदमी, हम जाइ छी। नारद जी ओतऽ से चलि गेलखिन। नारद जी के जाइत महादेव देख लेलखिन। महादेव समझ गेला आइ नारद जी घर में आयल रहे, आइ तऽ बेलना राखल हेतै, आइ तऽ घर में नया कहानी है। इम्हर पार्वती की केलखिन, कोप भवन में जाके रुस रहल, रुसे वाला घर पे आयल गेल। महादेव के पार्वती से कहै छै, हे गौरा, बाजू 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 गौरी, हे बाजू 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 गौरी, दर्शन देव कहिया, एना ने नचाबू जेना गारी के पहिया। हे शिवा, हे गौरा, बाजू। पार्वती कही जदि अहाँ कपटी छी, हम कपटी से की बात? महादेव कहलखिन की कपट केलहुँ? माता पार्वती कही जदि गर्दन के में मुंड के माला लटकोने छियै, कहियो बतेलहुँ ओहि मुंड माला में जे मुंड लागल छै, मुड़ी जे छै, ओ ककर छियै? महादेव कहलखिन एतबी बात लेल रुसि गेलहुँ, बाहर निकलू। कहै छी ओ मुंड किनको और नहीं छियै, ओ अहीं के छियै। सती के रूप में जखन जन्म लेलहुँ, हमरा से विवाह भेल, अहाँ के पिता यज्ञ केला, ओहि यज्ञ में हमर अपमान भेल, अहाँ अपन शरीर के अग्निकुंड में समा देलियै, अहाँ के शरीर लग हम तांडव केलहुँ, क्रोध शांत नहीं भेल तऽ मुंड के माला धारण कऽ के अहाँ के याद केलहुँ, वएह ई मुंड छी। पार्वती कहै छथिन फेर तऽ अहाँ महाकपटी छी, अहाँ कोन अमृत पीने छी जे अहाँ नहि मरै छी और हमरा बार बार महा मर पड़ै। महादेव कहै छथिन हम अमर कथा पीने छी, श्रीमद् भागवत। कहलखिन ओकरा सुनला से की होइ छै? कहलखिन सब व्यथा मिट जाइ छै, एहन अमर कथा कृष्ण के छी। जय जय कृष्ण कथा, जय श्री कृष्ण कथा। जय जय कृष्ण कथा, जय श्री कृष्ण कथा, जय श्री कृष्ण कथा, जय श्री कृष्ण कथा। जिसे सुन के मिट जाती है, जिसे सुन कर मिट जाती है जन्म जन्म की व्यथा। जय जय कृष्ण। कते कोई में बजै छथिन बेसी। कहलखिन एहन पावन श्री कृष्ण के अमर कथा। पार्वती कहै छथिन एहन अमर कथा हमरो पियाओ, हमहूँ ई अमर कथा पीबऽ चाहै छी। महादेव कथा कहलखिन हम तऽ जे पियाब तऽ हम आँखि बंद कऽ के कथा सुनेबै छियै, हमरा की पता अहाँ कथा सुनै छी कि सुतै छी, तऽ की करऽ पड़त ताहि लेल? बीच में हरिपुर वासी हाथ उठा के की कहऽ पड़तै? कहियो ने, कहियो की कहऽ पड़तै? राधे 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 बोलनो पड़ोगो, बोलना पड़ेगा। जोर से बोलिए जय जय श्री राधे। किछ दिन बीच बीच में राधे राधे कर पड़त। पार्वती कहलखिन ठीक छै सुनो। महादेव कथा कहनाइ शुरू कऽ देलखिन। कथा सुनैत सुनैत तेसर दिन माता पार्वती के निंदिया देवी आबि गेलै। सुनते सुनते सुति रहल। जतऽ महादेव कथा सुना रहल छलखिन ओहि जगह ओ पीछा में सुखदेव जी रहथिन अंडा के रूप में। कथा के प्रभाव से अंडा फूट गेलै, जीव भाव एलै, ज्ञान एलै। चारिम दिन ओ सुगा जे देखलखिन पार्वती सुति रहलखिन, तो सुगा के मन में भेलै जे पार्वती तऽ सुति रहलखिन, महादेव कथा आधे पर नहि बंद कऽ देथिन तऽ हम ही राधे राधे कहि दै छियै। ओ सुगा राधे राधे कहने शुरू कऽ देलखिन। जखन कथा विश्राम भेलै, महादेव कहै छथिन बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। पार्वती आँखि ताकि मृत्यु कहै छथिन आगाँ की भेलै से कहू। महादेव कहलखिन आब की आगाँ हेतै, हम तऽ पूरा कथा सुना देलहुँ। पार्वती कहलखिन हम पूरा कथा नहि सुनलहुँ, हम तऽ योगेश योग विन्यास योग के स्वामी कृष्ण ओतऽ तक कथा सुनलहुँ। महादेव कहलखिन अहाँ कथा नहि सुनलहुँ तऽ कथा सुनलक के राधे राधे के कहै छलै। तऽ महादेव देखलखिन पीछा में सुगा। महादेव के यदि अहाँ कथा हमर सुनलहुँ ताहिमे हमरा कष्ट नहि यऽ। कथा सबके सुनना चाही, सब जीव के कल्याण के लेल छै, इटी नहि मनुष्य टा के। जे समाज में कथा होइ छै ई माइक के माध्यम से जे चिट्टी के, जे पक्षी के, जे पशु के कान में आवाज जेतै ने, सबके कल्याण एहि कथा से होइ छै। लेकिन कथा नियम से सुनला से फायदा है, यदि नियम से नहीं सुनबै तो फायदा के जगह खराबी करत। कल कथा केखनो व्यास के सामने बैस के सुनना चाहिए, पीछा मंच के पीछा बैस के नहीं कथा सुनना चाहिए। पीछा के बैसे छै चोर, दीवार में कान लगेने रहे छै, ओ हमर पड़ोसी की बजाइया। यदि पड़ोसी से लड़ाई भऽ जाइ छै, दीवार में कान सटेने रहल कहीं हमर बुराई तऽ नहीं करैया। पीछा में बैस के कथा नहीं सुनना चाहिए, सामने। महादेव सुगा के कहलखिन आप पीछा बैसलहुँ, पीछा बैसे के मतलब भेल ब्रह्म विद्या के चोरी केने हम अहाँ के मारब। महादेव त्रिशूल चला देलखिन सुगा के मारे ले, ओ सुगा उड़ गेल। उड़ैत उड़ैत ओ सुगा एलखिन बद्री धाम में। बद्री धाम में वेद व्यास जी के पत्नी जिनकर नाम छनि बिटका, वेद व्यास जी के पत्नी के उबासी भेलै। ओ जे आज आज केलखिन ओ सुगा उड़ैत उड़ैत हुनकर मुँह बाट गर्भ में वास कऽ गेलखिन। बोलिए सुखदेव जी महाराज की जय। आब तऽ सुखदेव जी 12 वर्ष तक माई के गर्भ में छथि, बाहर आबिए नहीं रहल छथि। 12 वर्ष तक ओ सुगा अपना माँ के गर्भ में छथिन, बाहर नहीं निकले छथिन। तखन भगवान गेलखिन ओहि गर्भ में। भगवान कहै छथिन, हे सुखदेव जी, अहाँ बाहर जाओ। सुखदेव जी कहलखिन, नहीं जा, बाहर जाब तऽ हमहूँ झूठ बाजऽ लागब। भगवान कहलखिन, हम आशीर्वाद दै छी, हमर माया अहाँके असर नहि करत, अहाँ जन्म लेब और संन्यास ग्रहण करब, अहाँ जाओ। 12 वर्ष बाद श्री सुखदेव जी महाराज अपना माँ के गर्भ से बाहर एलखिन। बोली सुखदेव जी महाराज की जय। यम प्रवजंद मनुपेतमपेत कीर्तम द्वैपायनो विरह कातर आजुहा पुत्रे तु तन्म यतया तरवो अविनेद दुस्तम सर्वभूत हृदय मुनिमानतोस्मि। सुखदेव जी जन्म लेलखिन और वैराग लऽ लेलखिन। सुखदेव जी महाराज के सहज स्वाभाविक वैराग आबि गेलै। पैदा भेलखिन तऽ पिताजी पुत्र पुत्र कहि रहल छै, व्यास जी कहै छै, बौआ बेटा सुनू, लेकिन बेटा सुनि नहि रहल छै, जंगल चलि गेलखिन। जिनकर उपनयन संस्कार भी नहीं भेलनि, वो परमात्मा के दर्शन दिला के बाद माँ के गर्भ से बाहर एलखिन। कोनो माया नहीं असर केलकै। भूमि परत भा डाबर पानी जिम जीवही माया लपटानी। सुखदेव जी माया में नहीं लपटेलखिन। आई माया में हमरा आके नहीं उलझना चाहिए। लोग माया के पीछा भगैया, भगवान के नहीं चाहिए। माया को सब भजे पर माधव भजे न को, जो कदापि माधव भजे तो माया छिरी होय। जे माधव के दास बनैया, माया हुनकर दासी बनि जाइ छै, माया ओकर किछु नहि बिगाड़ि सकैया। जे माया में नाचि रहल यऽ, जो माया में नाच रहा है वो है जीवात्मा। जो माया के बीच में रहकर माया से निर्लिप्त हो जाए, उनका नाम है महात्मा। और जो माया को भी और जीवात्मा को भी और महात्मा को भी अपनी उंगली के इशारा पे नचावे, उसी का नाम है परमात्मा। परमात्मा के उंगली इशारा पे जीव जगत माया सब नची। कहलखिन ई जीवात्मा के परमात्मा तक पहुंचोबे के बीच के साधन छियै महात्मा। संत महात्मा के संग में रह के भगवान के निकट हम अहाँ पहुंच जाए। व्यास जी पहुंच गेलखिन सुखदेव जी महाराज संत के सन्निधि में। संत के सन्निधि जीवन के परिवर्तन को दै छै। सुखदेव जी महाराज समस्त ऋतु के मंथन क के एगो सार रूप निकलला, एक अध्यात्म दीप के प्रज्वलित केलखिन सुखदेव जी। जे साधक अज्ञान के अंधकार में भटकैत रही, जकरा कोनो रास्ता नहीं भेटै छै अज्ञान के कारण, तकरा भागवत सनक सुंदर दीप जला के रास्ता देखा दै छथिन जीव के। ये तू भटक नहीं दुनिया में, ये दुनिया तोरा सहारा नहीं देतो। अंधकार में भटकल जीव के रास्ता भेट जाइ छै भागवत रूपी दीपक के सहारा। एहन व्यास पुत्र श्री सुखदेव जी के पाद पद्म में प्रणाम करै छी। भगवान नर नारायण भगवती सरस्वती और व्यास जी के स्मरण करे। व्यास जी शास्त्र के वर्णन केलखिन। नारायणम नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम् देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। श्री सूत जी के व्यास भगवान श्री सूत जी महाराज सुखदेव जी महाराज के स्मरण केलखिन और स्मरण क के कहै छथिन मुनया साधु पुष्टो भद्रलोक मंगलम। हे ऋषि, आज छटा प्रश्न केने रहौं लोक मंगल के लेल। ये जीव मात्र के परम धर्म की छियै, मनुष्य के सबसे पैघ धर्म कथी छियै, ये छोटा प्रश्न केने रहौं से सुनू। मानव का कर्तव्य क्या है, मानव का परम धर्म क्या है। सूत जी महाराज कहते हैं मानव का परम धर्म है भगवान से प्रेम करना। भगवान से प्रीति केनाइ मनुष्य के सबसे पैघ धर्म या कृष्ण से प्रेम केनाइ। लेकिन भगवान से प्रेम तो सब करैया, भगवान से प्रेम के नहीं करै, सब करैया नहीं करै छियै, लेकिन के कौन केखन करै छी, जखन कोनो दुख होवे, जखन कोनो विपत्ति होवे, तखन लोग भगवान के याद करै छै। क्या आदमी आसन लगा के नियम पूर्वक भगवान के रोज पूजा करते आबै में खाइल नियम, खाइल नियम से खाइ छियै, ए भूख लागल छै खाइल लाबै, लेकिन जेना खाइल नियम से बैसै छियै एना यदि एक घंटा बैस के भगवान के पूजो नियम बना लेबै, अहाँ के ककरो लग भटका नहीं पड़त। हरिपुरवासी ओ मेरी मैया, सीखो कुछ कथा। किसी के आगे झोली नहीं फैलाना पड़ेगा, भीख नहीं मांगना पड़ेगा। राधे कहै छथिन हम सब प्रेम ते भगवान से करै छी, लेकिन केखन, जखन जरूरत पड़ै छै। जखन जरूरत पड़ैया, जखन काज पड़ैया, जखन हमरा कोनो विपत्ति पड़ जाए, दुख पड़ जाए, जखन बीमार हो जाइ छियै, ओ भगवान हो पेट में बड़ दर्द करै छै, ठीक कऽ दे। जखन कोनो गंभीर बीमारी में रहै छी, हे भगवान ठीक कऽ दिया। कोनो संकट में फसल रहै छी, हे भगवान उबारू। और तो कोनो गाना है राजा तो भगवान हो गाना बेटा जाओ, भगवान के एतेक छुट्टी छै अहाँके गाना तक जाए। मोबाइल है राजा तो हो भगवान हो बड़ महंगा मोबाइल रहे हो, भगवान अहाँके मोबाइल तक जाए। ई भक्ति छियै, एकरा कहल जाइ छै भक्ति। एकरा कहल जाइ छै प्रेम, जे जखन जरूरत पड़े तऽ याद कऽ लिए आ नहि पड़े तऽ भगवान के बिसरि जाय। ई धर्म छी अहाँके। ओहि भगवान के नित्य याद करू। हरिपुरवासी काल्हि से नियम बना ली, 24 घंटा में अहाँ 23 घंटा अपना लेल बिता लिया, 1 घंटा यदि भगवान के नाम जप करऽ लगबै, भगवान के पूजा करबै, भगवान के वंदना करबै, तऽ अहाँके जीवन कहियो दुख नहीं आती, गारंटी। लेकिन से नहीं, दुनिया घूम लेबै, दुनिया के टाइम दऽ देबै, लेकिन भगवान के कथा में और भगवान के लेल समय नहीं देबै। ई अहाँके भक्ति छी तऽ कल्याण हैत कोना? एहि जदिन सर्वोत्तम भक्ति भगवान से प्रेम करू, लेकिन प्रेम एहि लेल नहीं करू जे भगवान के पूजा एहि लेल नहीं करब जे भगवान से किछु भेट जाय। जतऽ भगवान से किछु मंगै छै ने, ओतऽ प्रेम नहीं रहै छै। जतऽ मांग रहै छै, जे दोस्ती में कोनो दोस्ती लगेने छै, बार बार दोस्त से मांगऽ लगियौ तो दोस्तो अहाँ से दूर भऽ जायत। तेना भगवान से यदि दोस्ती करऽ चाहबै तऽ भगवान से मंगियौ। भगवान के हथिन जे ई भिखमंगा छै, निष्काम भक्ति हेबाक चाही। भगवान के पूजा एहि लेल नहि करू जे भगवान किछु दऽ देत, भगवान के कथा एहि लेल नहि सुनू जे किछु भेट जाय। लोक तऽ आब कबुलो करै छै भगवान के, हो भगवान हमरा बेटा हैत तऽ 5 किलो लड्डू चढ़ेबै। ओ चढ़ायब कखन? जखन बेटा हैत तो। यानी भगवान से एग्रीमेंट बनेबै छै, भगवानों से सौदा करै छै। ई भक्ति छी। हमरा बेटा हैत तखन हम कथा सुनब, तखन हम पूजा करब, हमर इच्छा पूरा हैत तखन हम पूजा करबै। ई भक्ति छी। जेना भोजन करै छी, भोजन केने धर्म छी, तहिना की करू? भगवान के कथो सुनने अहाँके धर्म छी। भगवान के कथा सुनू, भगवान के कथा से पैघ कोनो धर्म नहीं छी। भगवान से प्रेम करू, अब प्रेम में भगवान से किछु मांगू ने, प्रेम में मंगबाक यऽ तऽ भगवान के मांगि लिअ। जे जीवन में भगवान के मांगि लेतै ओकरा किछु भेट कमी रहै छै की? भगवान के मांगि लिअ। कई जनीन सबसे पैघ धर्म छियै भगवान से प्रेम, कृष्ण से प्रेम। यदि भगवान से प्रेम भऽ गेल, ओहि भगवान के बिना अहाँ रहि नहि सकै छी, ओकरा बिना खा नहि सकै छी, हुनका बिना नींद नहि आबि सकैया, एहन प्रेम भगवान से।